नमस्कार, प्रणाम, गोड़ लगै छी। हम शिवानी मिश्र मॉडल खबरमे अपनेके स्वागत करै छी। दर्शकबिन, एखन हमरा जतऽ अपने सब देख रहल छी ओ जनकपुर धामके फल फूल मंडी अछि, जाहिठमन अनेको रङ्गके फल फूल सब बिकाइ छै। बाजार लगै छै एहिठमनसँ, जे खुला व्यापारी सब छथि ओ सब एहिठमनसँ सामान कीन कऽ लऽ कऽ जाइ छथि, तकर बाद बाहरमे बेचै छथि। एहिठमन बाजार व्यापारी सब सेहो बढ़िएँ छथिन एहिठमन, लेकिन बाजारके जे अवस्था देख रहल छियै से बहुत बेसी खराब छै। ओना तऽ जनकपुरके कोनो जगह जाइ छी तऽ मन छोटे भऽ जाइए, दुखे लागि जाइए अवस्था देखि कऽ। आब बाजार सन जगह सेहो खराब रहतै, ई चीजके आश नहि केने छलियै। देख सकै छी अपने सब, एहिठमन नहि नालाके व्यवस्थापन भेल छै, बाजारमे जे रोड रहक चाही। देख सकै छी एहिठमनके अवस्था कतेक बेसी खराब छै। तकर बाद कनिको पानि पड़ै छै तऽ थाल माटि एकदम बेसी भऽ जाइ छै। अपने सब देखे सकै छी कि एहि बाजारके गहराइ केहन छै। ओहिके बाद ओहूठमन देख लियौ एक नजर। हम अपन कैमरामैनके कहबै ओहिठमन देबऽला। सङ्गे नाली छै आ नाली सङ्गे रोड मिलल छै। देख सकै छी कतेक बेसी अवस्था खराब छै। ओहि सङ्गे सङ्गे एहिठमनके बाजारके जेहन व्यवस्थापन होबऽके चाही, जेना गन्दा सब समेटऽके चाही, से सब टाइम टाइमपर नगरपालिकासँ गाड़ी नहि अबै छै जे गन्दा सब व्यवस्थापन होइ। देख सकै छी जतेक भी गन्दा सब छै सब ओहिना फेकल छै, ओहिना राखल छै। फल फूल हम अहाँ जखन तबियत खराब होइ छै नीक स्वास्थ्यके लेल खाइ छियै, सङ्गे जखन पूजा पाठ होइ छै ओहिके लेल प्रसादके रूपमे अपना सब कीनऽ अबै छियै। एतेक बेसी पवित्र छै, मानल जाइ छै फल फूलके। हरेक चीजमे फल फूलके उपयोग होइ छै, खान पानसँ लऽ कऽ पूजा पाठसँ लऽ कऽ। ओहि फल फूलके एहन जगहपर राखल जाइ छै, नहि एहिठमन प्रदेश सरकार ध्यान दऽ रहल छै आ नहि नगरपालिका कोनो पहल कऽ रहल छै एकर व्यवस्थापनके लेल। एतुका अवस्था हमसब एतेक बेसी खराब देख रहल छियै। गेट सेहो नहि लागल छै एहिठमन बाजारमे, जे जाहिके वजहसँ एतुका जे व्यापारी सब छथिन ओ सब सुरक्षित नहि छथिन। ओहि दुआरे हमसब एतुका एहि बाजार मण्डीके जे अध्यक्ष छथि हुनकासँ बातचीत करब। आब हमरा सबके लगमे एहि फल मण्डीके अध्यक्ष विशेश्वर यादव जी छथिन, हुनकासँ बातचीत करै छी। सबसँ पहिने अपनेके बहुत बहुत स्वागत अछि मोटल खबरमे। जी, हमरो तरफसँ अपने सबके बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। बाजारके जे ई अवस्था छै, दुर्दशा देख रहल छियै, बहुत दिनसँ एहन छै, तकर कारण की छै? जी, एकर सबसँ पहिला कारण तऽ की है कि अपनेके ई जगह लीजपर लेल गेल छलै 20 बरसके लेल, ताहिमे समयो समाप्त भऽ रहल है। आओर एहिपर जे है से एहिके जैसे जेनाकि नगरपालिके होइ, चाहे प्रदेश होइ, चाहे कृषि सरकार होइ, कोनो प्रकारके जे है से सुविधाजनक आइ तक उपलब्ध नहि करेलखिन। हमसब बार बार बेरी बेरी आवाज उठबै छियै कि स्वच्छ जल, स्वच्छ फल फूल, स्वच्छ मनके लागि ई फल फूल स्वास्थ्यसँ एगो जुड़ल छै कि कोनो भी बीमार पड़ै छै तऽ फल फूल खाए कहै छै। तऽ फल फूलके जतेक हमसब स्वच्छ रूपमे सफा रखबै ओतेक अपना जे हइ से स्वास्थ्यके लेल, समाजके लेल उपयोग होतै। ताहिके लेल ओसब कोनो एहन बातपर जोर नहि दै छथिन। फिर भी हमसब अपन लगानी लगा कऽ जइसे बाजारके जइसे अच्छा तरीकासँ चाहै छी कि करी कहि कऽ। अच्छा, एहिठमन जे हम गन्दा सब देख रहल छियै ओ सब उठाबऽके लेल नगरपालिकासँ गाड़ी सब अबै छै कि नहि? जी नहि, अभी तक कोनो एहन सहयोग पहिलहुसँ नहि छलै, अभियो नहि। बीचमे जे हइ से जब से ई मनोज साह जी एलखिन गऽ तब से जे हइ से नगरपालिकासँ ट्रैक्टर या कोनो भी प्रकारके सहयोग होइ छै तऽ हमसब कहली तऽ ओ उपयोग करबै छथिन। तऽ ओहि बाबत जे हइ से जे भी लेबरके, ड्राइवरके जे भी खर्च होइ हइ ओ सब हम बिहोर कऽ आओर साफ सुथरा करऽके प्रयासमे रहै छी बराबर। फिर भी जे हइ से ई फल बाजार हइ, अनेक प्रकारके कचरा सब होइ छै, ठेलावला सब अबै छै, एम्हर ओम्हर फेक दै छै। लेकिन चाहै छी कि व्यवस्था करी, लेकिन एहि व्यवस्थापनके लेल सरकारके जे है से नजर ज्यादा होना चाही, लेकिन ओसब कोनो प्रकारके हमरा सबके सहयोग रूपमे ओहन नहि दै छथिन। अच्छा, जखन जे अपने सब नगरपालिका लगमे पहल करऽ जाइ छी कि हमर सबके फल फूल मण्डीके व्यवस्थापन होबऽ पड़लै, तऽ ओसब की कहै छथि? हँ, तऽ ओसब जे है से पहल करै छथिन, लेकिन समस्या कतऽ अबै है कि एगो व्यक्तिगत जमीन लीज पर लेने छियै, चाहै छियै कि सरकारीके गुठी जमीन पर जे है से ई सरकारी फल फूल व्यवसाय बने तऽ आओर अच्छा रहतै, लेकिन कहीं ने कहीं गुठी अवरोध करै छै कि गुठी डायरेक्ट जे है से कोनो जगह उपलब्ध करबो करै छै तऽ ओहिपर जे है से कोनो ने कोनो मतलब सरकारी कोनो एहन कानून से मतलब जे है से मना कऽ दै छै, आ ओहि चीजके अभी तक अवरोध छिते छै। आओर ओहि प्रकारसँ कोनो भी नेतागण या कोनो भी वरिष्ठ एहन व्यक्ति सब एहिके लेल सहयोगके रूपमे कोइ नहि अबै छथिन, कहै छथिन मात्रे, लेकिन करै कोइ नहि छथिन। एहिके जे बढ़िआँ बाजार बनै, बढ़िआँ शहर हइ, काठमाण्डूके बाद एगो जनकपुर एहन दोसर नम्बर शहर हइ, आओर ओहिके बाद सेकेण्ड बाजार इहे हइ मध्य प्रदेशके तराइके पूराके, लेकिन फिर भी एहिपर नजर कोनो एहन व्यक्ति नेता या सज्जन या नगरपालिका या प्रदेशके एहि बातपर कोनो विचार नहि करै छथिन अभी तक। हमसब बेरी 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 मतलब जगह जगहपर जाकऽ एहि चीजके आवाज उठबै छियै कि देखियौ हमरा सबके एहन मुश्किल हइ, एहन प्रॉब्लम हइ। आब अभी पानि एतै तऽ देखियौ एहिमे भरि डाँढ़ पानि लागि जेतै, आओर जहाँ तक जे सामान धयल हइ सेहो सब गलि सड़ि जेतै, खाता बही सेहो जे हइ से कभी काल जे हइ से रातिमे चलि जाइ छै आ रातिमे पानि पड़ल तऽ ओहो सब गलि जाइ छै। कए साल एना भेल यऽ हमरा सबके, बहुत घटना सब एहन पानिके कारण। जगह जे लीज पर लेने छियै तऽ ओकर भाड़ा के दै छै? अहाँ सब अपने मिलके दै छियै? हमसब अपनेसँ दै छियै, अपने सब जते गोरा छी 22 23 25 गोरे, मतलब ई टाट है गद्दी है, सब गोरा मिलाके जे है से उनका भाड़ा देली। आओर इहो जमीन जे छै से अभी मुद्दा चलि रहल छै, ओ जगहवला कहै खाली करऽ, हमसब हुनकासँ एगो रिक्वेस्ट करै छी कि 5 साल 7 साल जते होइ तते एगो एग्रीमेंट बना लू, हमरा सबके लागत लागल छै एते एते बहुत पैसा उधार छै बाजारमे, आ एकाएक खाली करबै तऽ हमरा सब तऽ रोडपर चलि अयबै, सब लगानी बुड़ि जेतै। ताहि दुआरे हुनका जोरे उएह रिक्वेस्ट केलियै तऽ ओ नहि मानिकऽ उहे जाकऽ पहिले मुद्दा दऽ देलखिन, आओर मुद्दा अभी तक चलै हइ, तऽ हमरा सबके बाध्यता हइ जे प्रति उत्तर लगा देने छियै आओर ओ मुद्दामे चलि रहल हइ जमीन। हमसब अल्पत्रेमे छी, बुझू ने जे कखनी की होतै आ नहि होतै। एते एते रुपैआके व्यापार करै छी, करोड़ो करोड़के व्यापार हइ, लेकिन सुरक्षा किछु भी नहि छै हमरा सबके। अपने एहिठाम कारोबार कतऽ कतऽसँ भऽ रहल छै? कारोबार अपनेके जहाँ तक कहबै तऽ नेपालमे तऽ कोनो एहन फल अङ्गूर नहि हइ, अनार नहि हइ, अपनेके सारा चीज इण्डियेसँ अबै हइ। किछु किछु केरा अबै छलै, जेनाकि नवलपरासीसँ, भारदहसँ, इनरवासँ, हर जगहसँ केरा छलैए, लेकिन अभी तऽ केरो जे हइ से इण्डियेसँ आबि रहल हइ, आ अंगूरो इण्डियेसँ आबि रहल हइ, नासिकसँ, महाराष्ट्रसँ, संतोला नागपुरसँ। दसैँके बेरमे अपनेके जे हइ से चॉकलेटी सेब सब उपलब्ध होइ छै, ओ अपनेके कश्मीरसँ अबै छै, शिमलासँ अबै छै। ओनाहिते जेनाकि संतोला अहाँके अबोहर पंजाबोमे होइ छै, अनेको जगहसँ इण्डियेसँ कहू ने जे ई फल फूल सब विशेष अबै छै। आब अभी जेना इण्डियाके सेब नहि छै तऽ ई चाइना द्वारा नेपालमे जे सेब अबै छै तऽ हमसब काठमाण्डूसँ लबै छी, जिनका डायरेक्ट लिंक हइ ओ चाइनासँ लाबिकऽ जे हइ से व्यापार करै छथिन सेबके। अच्छा, ओ जे सामान सब अनै छै तऽ ओहिमे टैक्स लगै छै कि केना? जेनाकि इण्डियासँ सामान अबै तऽ सबपर टैक्स लगै छै, कोनोके वैल्यूशन 19% हइ, कोनोके 24% हइ। यानि पहिले भन्सारमे अपनेके जे हइ से कस्टम भन्सार कम छलैए, अभी जे हइ से दिन प्रतिदिन ई बढ़िते चलि गेलै। 5-7 सालसँ एतेक बढ़ा देलकै। पहिले छलै 7%, तब 9%, तब 14%, अभी 19%, 24% पर चलि गेलै। अंगूरके कनि कम हइ, अनारके बेसी हइ। सेबके तऽ भाइटे लागि गेल छलै, एहिसँ 2-4-6 महीना पहिले भाइटे लगा देने छलै। तऽ अहूपर जे हइ से इण्डियासँ लाबऽमे महगाइ बहुत पड़ि जाइ छै। फिर भी अभी उपलब्ध नहि हइ तऽ आदमी मजबूरी की करतै? तब जहियाके सामान हइ तहिएसँ लाबऽ पड़तै। तऽ लाबिकऽ हमसब जे हइ से एहि चीजके समाजमे एहि जगहपर वितरण सही मूल्यमे करै छी। अच्छा, तऽ एखन फल मण्डीके बाजार केहन चलि रहल छै? बिका रहल छै कि केना? फल मण्डीके बाजार अपनेके सब दिनसँ कनि नीचा ऊपर तऽ होबे करै है सीजन अनुसार। जेना अपना आरके पूजा पाठ, बियाह शादी, एहन सबमे फल फूलके बाजार कनि बेसी चलल। जेनाकि अभी गेल गऽ परिक्रमा 15 दिनके, तकर बाद अपन मोहम्मद भाइ सबके रोजा चलै छथि, तऽ एहन सबमे फल फूल कनि बेसी बिकायल। जब जेना आब चैत चलि अयलै तऽ फल फूल आब कम बिकेतै। फिर जे हइ से अपनेके चैती छठि हेतै तऽ कनि बेसी बिकेतै। फेर साओन, भादो, आसिन, कार्तिक सबमे दिवाली, दशईं, छठि ई सब एतै तऽ फल फूल कनि बेसी बिकेतै। लेकिन एहन समयमे कथी होइत रहै कि हमरा सबके नुकसानो बड्ड होइ हइ। बेसी सामान आ गेलाके बाद आ बिक्री नहि भेल, महगाइके कारणसँ सामान सब लाखो लाख रुपैआ नुकसानो हुअ जा रहल हइ। लेकिन फिर भी कथी करतै? तऽ इंसान जाहि पेशामे हइ ओ पेशा तऽ करही टा पड़तै। तऽ ताहि हिसाबसँ अपनेके जे हइ से कभी नफा, कभी घाटा, कभी बराबर, एहि हिसाबसँ हमसब अपना जे हइ से एहि व्यापारके सुचारू करैत आ रहल छी आ करिते जा रहल छी। अच्छा, पर व्यक्तिके कतेक लगानी हेतै एहिमे, पर व्यक्ति पर? कथीके लगानी नहि बुझै? बाजारमे अब सामानेके होय चाहे भरे तीरऽ पड़ैत होय, जेनाकि अपने सब कहलियै कि हमसब अपने तीर रहल छी। एना है कि हमसब जे है से 25-30 गो गदी है, तऽ ताहिमे सब औंगली तऽ एक रंग नहि है, सब व्यापारी एक रंग नहि है, सब इंसान एक रंग नहि है। इंसानोमे फरक है, व्यापारोमे फरक है। तऽ ताहि हिसाबसँ के कते लगानी कऽ कऽ, के कते पूँजी लगेने है, केहन जकरा जेहन व्यापार है। कम पूँजीवलाके कम व्यापार है, बेसी पूँजीवलाके बेसी व्यापार है। तऽ ताहि हिसाबसँ जे है से एकर भाड़ा अभी हमसब मुद्दामे गेलाके बाद अभी अपने जे है से 1000-1200 रुपैआ पर गद्दीपर उठाकऽ जमा करै छी हमसब। आओर व्यापार जहाँ तक रहि गेलै तऽ जकर जते पूँजी हइ, जते लगानी हइ, जते आदमी हइ, जते माथा हइ, जते नॉलेज हइ, ओहि हिसाबसँ अपन अपन ढङ्गसँ व्यापार इंसान करै हइ। अच्छा, जेनाकि जनकपुर तऽ भऽ गेल मध्य प्रदेशके राजधानी। जी जी जी। नेपालके विभिन्न क्षेत्र सबमे बाजार हेतै, फल फूल मण्डी हेतै, ओकर सबके व्यवस्थापन नीक तरीकासँ कयल गेल छै। जनकपुरोके हेबाक चाही, नहि भऽ रहल छै, तऽ ओहि विषयमे की कहबै? हँ, जेनाकि अपनेके नेपालमे जहाँ देखल जाउ, चाहे बिरता मोड़ होइ, चाहे धरान होइ, चाहे हेटौडा होइ, चाहे बुटबल होइ, चाहे जतऽ मतलब उत्तरी पश्चिमी भागमे जतऽ भी जइयौ, अपनेके पहाड़ क्षेत्रमे एकदम सुन्दर सफा बसके पार्किंग, पिकअपके पार्किंग, मालगाड़ीके पार्किंग, सुविधाजनक टाइल्स या ओहनो सर सफाइ, नाला, टॉयलेट, बाथरूम, सब हर कुछ एकदम व्यवस्थित कयल गेल छै। आ एहि जगहपर जे अपने देख रहल छी जे सब चीजके कमी छै। कभी काल थाले थाल रहै हइ। अब कतेक पैसा लगाउ, कतेक भरू, कतेक लगानी लगाउ? हमरा सबके अपना व्यापारेमे जे हइ से कोनो प्रकारके ओहन प्रगति हिसाबसँ नहि देख रहल छी। ताहिपर से लीजमे छी, दोसर जमीनमे छियै। अब एहिमे पूँजी लगेलासँ नोकसाने नोकसान जकाँ हइ। आब व्यापारी आदमी कहाँसँ पूँजी लगेतै? अपना सामान वस्तु, घर परिवार चलबऽके लेल तऽ पूँजिए नहि हइ। तऽ एहिके व्यवस्थामे ई व्यापारी सब कतेक लगेतै? एहिके लेल तऽ सरकारके ध्यान आकर्षण हुअ चाही, एहिके लेल नगरपालिकाके ध्यान आकर्षण हुअ चाही। 2 नम्बर प्रदेशके जे मंत्री सब छथिन, हुनका सबके एहिपर विचार करना चाही। लेकिन हर जगह विचार रखै छी, लेकिन कोनो प्रकारके हमरा सबके सहयोग बापत या सरकारके ओरसँ जे एहि मण्डीके कनि बढ़िआँ बना देल जाय, बढ़िआँसँ सुरक्षित कयल जाय, कोइ नेतागण या सज्जन व्यक्ति प्रेमी कोइ एहन इंसान अभी तक नहि आयल गऽ जे अहाँ सब एते कचरामे कैला रहि रहल छी, एहि चीजके एना एना अगाड़ी बढ़ू, काठमाण्डू चलू, कतऽसँ होतै, केना होतै, हमसब उपलब्ध करायब कहऽ लेल मात्रे भेलै। लेकिन अभी तक कोइ ओहन जे है से एहिके प्रगतिके लेल कोनो नेता या कोनो धनी व्यक्ति या व्यापारी या सरकार कोनो प्रकारके हमरा सबके सुख सुविधा या सहयोग नहि देने छै अभी तक। हमसब जते सकै छी अपना पैसासँ पाले रखने छियै, अपना पैसासँ मेस्तर रखने छियै, अपना पैसासँ कचरा साफ करबबै छियै आओर एहिके जते सकै छी ओते व्यवस्थापन कऽ कऽ हमसब अभी तक करिते आ रहल छियै आओर वएह करैत आगे भी हमसब समय व्यतीत करऽ जा रहल छी। आओर एहिके बाद अपनेके कथी कहू, आब मुद्दा चलै हइ तऽ कहिया अदालतसँ फैसला एतै, कहिया की होतै, विध्वंस होतै, की होतै, कतऽ जेतै, नहि जेतै, ओहो हमरा सबके लए अखनी अथाह जकाँ बुझाइत रहैए कि अगर बाजार टूटतै तऽ कतऽ जायब, नहि जायब, सेहो कनि हमरा सबके लेल समस्या छै। जेनाकि अपने सब अध्यक्षके बात सुनबे केलियै, एहिठमन नहि तऽ नगरपालिकाके ध्यान आकर्षण भऽ रहल छै, नहि प्रदेश सरकारके। आब अपने सबके देखबै छी बीच बाजारके अवस्था केहन छै। एहिठमन देख सकै छियै गाड़ी सब लागल छै, ओहि बीचमे एतेक बेसी थाल पानि छै, एतेक बेसी गन्ध कऽ रहल छै ई चीज। इहे गन्ध, इहे असुरक्षित जगहमे जे अपन सबके फल फूल राखल छै, ओ चीज बाजारमे जाइ छै, ओ चीज अपना सब किनै छियै आ उएह चीज खाइ छियै, तऽ ओ चीज कतेक बेसी हानिकारक हेतै, स्वास्थ्यमे कतेक बेसी प्रभाव पड़तै। जतऽके वातावरण प्रदूषण छै, जतऽके बाजार खराब छै, ओतऽके सामान किनलासँ कतेक बेसी खरापी करतै। जेनाकि जनकपुर मध्य प्रदेशके राजधानी छै, एकरा तऽ मुख्य केन्द्र बनायल जा सकै छलै बाजारके व्यवस्थापन कऽ कऽ, बाजारके सुरक्षित कऽ कऽ, बाजारके सौन्दर्यकरण कऽ कऽ। एहिठमन तहिना जेनाकि हम कहलहुँ हँ, कोनो भी निकायसँ ध्यानाकर्षण नहि भऽ रहल छै, तऽ अपन सबके जनकपुर धामके बाजार व्यवस्थापनके लऽ कऽ नगरपालिकाके प्रदेश सरकारसँ पहल करबाक चाही। जेनाकि अध्यक्ष जी कहबे केलखिन हँ कि व्यक्तिगत जमीनके हमसब लीजमे लेने छी, ओहिके बाद एहिठमन आब ओसब कहै छथिन खाली करऽ लेल, ओहि लेल मुद्दो चलि रहल छै। आब कहीँ ओसब ई मुद्दा हारि गेलखिन तऽ बुझू एतेक व्यापारी जे अपने सब देख सकै छियै एहिठमन, ओ व्यापारी सब कतऽ जेथिन, अपन व्यापार ओसब कतेक करथिन, हुनका सबके कतेक बेसी दिक्कत हेतै। तऽ स्थानीय सरकारके कोनो सरकारी जगहमे बाजार व्यवस्थापन करऽके चाही, जतऽसँ हरेक व्यापारी सब सुरक्षित रहै, जे फल फूल जनता सब किनै छै ओहो सब एकदम स्वच्छ रहै, जे स्वास्थ्यमे कोनो हानिकारक नहि पड़ै। तऽ एखनके लेल हम शिवानी मिश्र मॉडल खबरसँ विदा लै छी।